डीएस स्टूडियो समस्तीपुर में छी और देखबे हमरा संगे एखन अमित झा जी छथि जे राइटर छथि, मैथिली गीत लिखै छथि और हिनका संगे मिथिलापति मिश्रा जी छथि जिनकर गीत आँखि हमर कंतोगे पूरा मिथिला में धूम मचेने छलै हन और ओ गीत अमिते झा जी लिखने छलथि हन। तऽ आउ अपने के अमित झा जी से बात करबै छी जे आखिर आँखे किया कानै छै हमेशा, केना ई गीत लिखलखिन। अमित जी, सबसे पहिले अपने के जानकी न्यूज में स्वागत अछि। जानकी न्यूज के समस्त श्रोता प्रेमी के हम अमित झा प्रणाम करै छी आ जते गोटे हमरा देखै छी सब गोटे से आग्रह करब जे जानकी न्यूज के स्नेह प्यार दी। तऽ केना अहाँ के मन में एलै जे आँखि हमर कनतो गे आ मरबा के खूट बांस से तोहर अर्थी हमर उठतो गे, केहन बेवफाई गाना गेलिए जे पूरा मिथिला में भौकाल मचा देलिए। जी हाँ, भौकाल तऽ सही में मचलै है और आँखि हमर कनते गे अखनो ट्रेंडिंग कऽ रहल छै अपन गीत, बहुत रास लोक रील्स बनेलखिन एहि पर और आगा जे भी छै किछु मतलब नया एल्बम पर सेहो काज भेलैए, भऽ रहल छै, आगू आओर हेतै। आँखि हमर नहि कनते गे हेतै, बहुत रास ओहूसँ सुन्दर सुन्दर गीत सब हेतै और सहयोग रहतै मिथिलावासीके तऽ हम नीके चीजटा देबै, बेजाय नहि देबै। तऽ अमित भाई के जै हिसाब से, अमित भाई अपने जै हिसाब से मिथिलापति भाई के लिख कऽ देलियन ओही हिसाब से भाई गैबो देलखिन। आब हम बांधल हिनके टा देबै ने, जते भी जे किछु भी हमर गीत छै जे किछु लिखबै, आबऽवला काल्हि की देबै परसू की देबै, जे भी सॉन्ग छै टोटल सॉन्ग मिथिलापतिके रहतनि या डी एस प्रोडक्शन देखाए देलहुँ हेँ, एहि डी एस प्रोडक्शनमे सबटा हमर सबके गीत रिकॉर्ड हेतै। मिथिला में विवाद चलैत रहै छै एगो, जाहि पर अपने से एक लाइन राय लेबऽ चाहब। जरूर। जे कतेक गीत जे छै वायरल गीत जखन गायक सब नया नया गायक सब गेलक तो जिनकर गीत रहै छै ओ जे छै से कहै छथिन हमरे गीत गाबि देलक और हमरे गीत गाबैया। तऽ मानि लिअ अहाँसँ हम एगो चीज पूछऽ चाहै छी जे गीत गायक के होइ छै या गीत राइटर के होइ छै? गीत राइटर के सबसँ पहिले, या तऽ गीत ओ लिखलखिन हेँ तखन ओ गेलखिन हेँ, पहिले गायक लिखलखिन तहन जाकऽ अहाँके गायक गेलखिन, तऽ राइटर सब सर्वप्रथम। किछु गायक कहै छथिन जे हम तऽ राइटर के पाइ दऽ कऽ खरीद लै छियै, ओकर कतऽ हाँ, छै, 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 एहन बहुत एहन राइटर छै जे बिकाउ राइटर सेहो होइ छै। आइ जे आँखि हमर कनतै गे के बात करी तऽ आँखि हमर कनतै गे के जे हम गीत लिखने रही, जे हम अहाँके मिथिलामे लगभग 9-10 टा सिंगर के गाना देने रहियै, 9-10 सिंगर हमरा गानाके रिजेक्ट केने रहथि, जकर नाम हम नहि लऽ सकै छी, ओ केओ भी छथि, ओकरा देखियौ लक्की होइ छै, लक बाय चोरी चांस छै। हम ओहि गानाके धरोहरके रूपमे रखने रही आ गानाके अचानक हमरा दिमागमे आयल कि नहि मिथिलापति मिश्राके दऽ कऽ एक बेर देखी, भऽ सकै छै ओ गाना मार्केटमे बढ़िआँ काज करी। ओना हम एकेटा गाना नहि, बी के बाबाके बहुत रास सिंगरके गाना देलियै, पिंकी मण्डल जीके, कल्पना मण्डल जीके, बहुत कुञ्ज बिहारी सरके, राम बाबू झा सरके, बहुत रास सिंगरके गाना देने छियै हम। आओर एखन देखियौ जते भी गीत छै सबटा आब हम मिथिलापति मिश्राके दऽ रहल छियै। तऽ होइ छै, एहन कोनो बात नहि छै। अगर पैसा दऽ कऽ लोक सेहो खरीद लै छथिन तऽ ओहिठाम राइटरके नाम नहि आबै छै, ओ म्यूजिक कम्पनी वाला अपन अथी लऽ लै छै। तऽ अपने नहि ने बेचै छी? नहि नहि, बिल्कुल नहि, हम बेचबो टा नहि करबै आर बेचबै तऽ बिल्कुले नहि। जे भी अहाँके हमर गीत रहतै सबटा अहाँके मिथिलापतिके नाम पर। आओर आगामी कोन कोन आओर गीत आबै वाला छै? खाली सैडे सॉन्ग दिले तोड़बै कि किछु हमरा सबके नचेबो तचेबो करबै? जी हाँ, आगामी बहुत तरहक सॉन्ग छै, जेनाकि वएह देखियौ बेवफा तोर प्यार के सजा के रिकॉर्डिंग भेलैया, ओकरा बाद अहाँके छै 9 जनवरी के शूटिंग हेतै, रैप लऽ कऽ एबै। एकेटा गाना नहि छै जे हमरा इएह गानाके केओ घसल पिटल पोस्ट के हम मारैत रहबै, सेहो नहि। रैप लऽ कऽ एबै, नया नया अलग अलग अन्दाजमे नव नव गीत सबके अहाँके मार्केटमे उठेबै। हमरा पूर्ण विश्वास अइ ई हिनका पर जे अखन जे हिनकर चर्चा छनि जे मिथिलामे, से तऽ कोनो छुपल नहि छै किनको, हर एक आदमीके दिलमे बसि चुकल छै मिथिलापति के छै आ मिथिलापति भाइके साथ के ठाढ़ छै कि हँ भाइ मिथिलापति भाइके साथ अमित झा छै। तऽ इहो सब एकटा छै। आ मिथिलामे किछु हमर काजो छै जे लोकके योगदान छै हमर मिथिला प्रति, से लोक हमरा पसन्द करै छै, तैं लऽ कऽ आइ जे किछु छी से हम अहाँ सबके वजहसँ छी आ श्रोता प्रेमीके वजहसँ छी। तऽ सुनलियै अपने जे अमित झा जी बतेले जे कोन रूपसँ हिनकर जे जोड़ी छनि दुनू आदमी के लगातार गीत लिख कऽ दऽ रहल छथिन मिथिलापति भाई के, और कहि देलखिन हन जे ई गीत कहियो बेचथिन नहि और गीत गायके के रहै छै। तऽ एखन हम मिथिलापति भाई से सेहो बात कऽ कऽ अपने के सुनबायब जे हिनकर दुनू आदमी के जोड़ी जे हिट रहले हन ई हमेशा हिट रहते कि फेर बीच में वायरल भेला के बाद नाम कमेला के बाद सबके छोड़ि देथिन? की कहऽ चाहबनि मिथिलापति? बिल्कुल, देखियौ सोशल मीडिया पर तऽ आइ काल्हि खेल देखै छियै जी, आदमी जी। कनि स्टार बनलाके बाद अपन पीछाँके आदमीके भूलि जाइ छै जी कियाकि ओकरा आगूके फॉर्च्यूनर बी एम डब्ल्यू नजर आबऽ लागै छै हम्म, सोनाके सिकरी नजर आबऽ लागै छै जी। हमर कोनो एहन नहि छै हम कहै छी भगवान हमरा एते वायरल करैत हमर एते गीत चले जे हम अपन सहयोगीके खुश राखी हमर जे हैंड अछि ओकरा हम पूरा सपोर्ट करी अकेले रसगुल्ला खेलासँ पेट भरलासँ खुशी नहि मिलै छै रसगुल्ला बाँटि कऽ खेबै ने जे पी भाय तऽ ओहि खायमे जे खुशबू आनन्द मिलत ओ अकेला पेट भरि लेबै तऽ पेट खराब भऽ जायत तऽ मिथिलापति जब स्टार बनतै तऽ निश्चित रूपसँ अहाँके अमितो भाइके देखतै हमर जे पी भाइ फर्स्ट इंटरव्यू लै लए तऽ अहूँके हम देखब हमरा किछु हैत आर्थिक रूपसँ अगर हम मजबूत बनै छी तऽ हम अहूँ सबके आर्थिको सहयोग करब हमरा सामाजिक कार्यमे लागत हम ओतौ लगायब जरूरी नहि छै जे अपन फॉर्च्यूनर आ बी एम डब्ल्यू खरीद के देखबऽ लागल समाज में भी दिखाना होगा समाजो में देखबऽ पड़त अपन सहयोगियों के साथ तालमेल तऽ हमर जोड़ी कहियो नहि टूटत कनि मनि विवाद तऽ घरो में होइ छै परिवारो में होइ छै तऽ कनि मनि तालमेल बिगड़तै ओहि नहि छै लेकिन कदम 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 मिलाना है ई जब मिला के चलबै तखने हमर गाड़ी पटरी पर साँय साँय चलतै की बुझलियै हमरा जोड़ी के जे बात कहली तऽ हमरा कनि एकटा चीज याद आबि गेल जोड़ी के लऽ कऽ हम बता दी जोड़ी सबके रहलैया ओ हिंदी इंडस्ट्री हो या बॉलीवुड वाला हो हॉलीवुड हो सबमे जोड़ी रहै छै लेकिन एकटा हम बात बतैयै अपना सबमे की छै पारिवारिक चीज पारिवारिक सर्वप्रथम रहलैया आइ देखियौ हर एक कलाकार के अपन अपन परिवार छै बिल्कुल अपना परिवार के बनबऽ चाहै छै बिल्कुल। कोनो भी सिंगर छै आ हम उदाहरण में गिनाबी तऽ हम 50 टा सिंगर के नाम गिना कऽ दऽ देब जे अपना परिवारे के लऽ कऽ काज करै छै बिल्कुल आ बिल्कुल परिवारे के लऽ कऽ बनलैया आ परिवारे के चमका रहल छै बिल्कुल आ हमर मिथिलापति कि वा अहाँके ऑन कैमरा कहि रहल छी जी। नहि हमर ई कोनो भाय छथि नहि कोनो रिश्तेदार छथि नहि कोनो हमर सिर्फ मित्र छथि जी जी जेना दोस्त होइ छै ताहि हिसाबसँ हमर दोस्त छथि हिनका घर समस्तीपुर हमर घर मधुबनी देखियौ कतऽसँ चलि के एलियै कते किलो 200 किलोमीटर जाना 200 किलोमीटर डी एस प्रोडक्शन आना मतलब 400 किलोमीटर इतना देर में हम वेस्ट बंगाल चले जाते सही उतना बात क्यों आए मित्र के वजह से आए बिल्कुल किस लिए इसीलिए आज मेरा मित्र आइ हमर मित्र आगू बढ़ते तऽ काल्हि हमहूँ सब बढ़ेबै आ बिल्कुल। दोसरो के मौका देबै बिल्कुल। हमरा सबके ई नहि छै कि दोसर के मंच छीन कऽ अपने पेट भरी हमर सबके रहतै कि हमरा सबके मंचो भेटतै तऽ अगला नया सिंगर के मौका दी दबाबऽ के प्रयास हमरा दुनू गोटे के कखनो नहि रहतै तो सुनलिए अपने सब जे केना दुनू गोटा के जोड़ी मिथिला में कहलखिन हन जे हमेशा एक रहते और तहलका मचाबैत रहते और हमरा भरोसा यऽ एहि बात के जे जखने ई डीएस स्टूडियो में समस्तीपुर सिंघिया पहुंच गेलखिन आ एहिठाम से गाबि देलखिन तऽ ई मिथिला में वायरल हेबे टा करथिन और वायरल भऽ कऽ हम चाहबन जे हमेशा जेनाहिते एखन ऑन कैमरा पर कहलथि हन जे जेपी भाई के अमित भाई के और पूरा टीम के नहि बिसरबै तेनाहिते मिथिलापति भाई कहियो नहि बिसरथिन एहिके संग हम चाहब जे सब गोटे ई वीडियो के शेयर करी पुनः एहि स्टूडियो पर लगातार हम एखन बनल छी जे भी गायक एता राइटर एता हुनकर इंटरव्यू अपने के सुनायब जे हुनकर मार्केट में कोन कोन गाना बाजि रहल छै चाहबै वीडियो के शेयर कऽ दिए बहुत बहुत धन्यवाद जय मिथिला।